नमस्कार। पहिल बेर अहाँ सब देखैत हैब कि जय हिंद मैथिली न्यूज में हम 3 आदमी छी साथे, एगो पैनल डिस्कशन टाइप के छै। मनसुख काका के जानते हेबनि, मनसुख काका स्वागत छै अहाँके। आ कल्पना जी के तऽ जरूर चिन्हैत हेबनि जे मिथिला मैथिल छी, बहुत बढ़िया गायिका छथि, कलाकार छथि, समाज सेविका छथि और एहि तरहक जतेक कार्यक्रम होइ छै मिथिला मैथिलीसँ सम्बन्धित ताहिसँ जुड़ल रहै छथि और हमरा सबके लेल तऽ स्टार छथि, मॉडल छथि और जे कोनो विषय पर बातचीत होय हिनकर अपन व्यक्तिगत राय सेहो होइ छनि। 6 महीना के बच्चा से लऽ कऽ आ 70 साल तक के बुजुर्ग महिला तक असुरक्षित छै देशमे और जखन फेर कोनो एहि ढङ्गके केसमे इनकाउंटर भऽ जाइ छै तऽ फेर इहो लए बवाल भऽ जाइ छै। ओकर बलात्कार भऽ गेलैए, ई सब सुनि कऽ जे पहिल रिएक्शन की होइए अहाँ सबके? हमसब एते असुरक्षित महसूस करै छी जे जतऽ कि गर्व होबाक चाही कि हम महिला छी, महिला होबऽ पर जतऽ गर्व होबाक चाही ओतऽ कतौ ने कतौ पढ़ल लिखल जे पीढ़ी छथि हुनको सोचऽ पर विवश कऽ दै छनि जे हम महिला छी, हम हमर ई दायरा अइ, हमरा एतेक काज करक चाही, हमर ई टाइम अइ निकलऽके, एते टाइममे निकलऽके चाही, एते टाइममे नहि निकलऽके चाही। ई जे बन्दिश भऽ गेल छै ई एकटा बहुत बड़का बन्धन यऽ हमरा सब महिलाके लेल और जे कि नहि होबाक चाही। जतऽ गर्व महसूस होबाक चाही ओतऽ भय छा रहल अछि। मंतू काका, अखन जे भेलैए दिशाके कांड, इनकाउंटर भऽ गेलैए, ओ चारूके मारि देलकैए, पूरा देश उबाल छै, खुश छै। ई इनकाउंटरसँ पहिले जे स्टेटमेंट छलैए एगो होम मिनिस्टर कहि देलकै कि वो जो अपनी बहन से बात कर रही थी पुलिस को फोन कर लेती। ओकर बाद ओतऽ के पुलिस कमिश्नर के आबि गेलै 10टा आइडियोलॉजी कि कहाँ जाएं, कहाँ नहीं जाएं, कब जाएं, कब निकलें। अहाँके की बुझाइए कि एकर जे बलात्कारी छै, ऑब्वियसली ओकरा मानसिक रूपसँ बीमार कहियौ, राक्षस कहियौ, हैवान कहियौ, शैतान कहियौ, जे कहियौ, ओकरा साथे जे भेलै से ठीक भेलै, लेकिन की ई ठीक भेनाइ समस्याके समाधान छै? ना, हम जड़िमे जा न हौ, जड़िमे जा। हम पूछै छियह जे लोक एना उन्मादी होइ किया छै, तकर जड़िमे जा न। एहि देशक लोकके एहन तरहक मानसिक बीमारी होइते किया छै जे कोनो धी बेटीके देखते देरी ओकरा मोनमे हवस उपजि जाइ छै? एक मिनट रुकब, अहाँके 99.9% लोक एहन नहि छै, ताहि दुआरे अहाँ एकरा बीमारी नहि कहियौ। लेकिन एहनो तऽ छै जे 90% बेसी अपराधके जड़िमे सेक्स छै। नहि, जहन अहाँ एना सोचबै तहन तऽ अहाँ दुनिआके मापदण्डमे देखियौ कि 33-55% अफ्रीकन नेशंसमे बलात्कार वाला केस होइ छै, हमरा ओतऽ बहुत 0.2 किछु होइ छै, से बात नहि छै। बात छै घृणित जे एको आदमी करै छै ताहिसँ केना बचल जाय, से बात छै। मानसिकता बदलऽ पड़तऽ। मतलब हौ ई काम वासना पर जे विभिन्न तरहक तोहर आध्यात्मिक चद्दरि, कानूनी चद्दरि, नैतिकतावादी, परम्परावादी, एहि सब चीजके तते ढकोसला थोपल गेल छै। विवाह एकटा समस्या भऽ गेलैए हौ। 40-40 सालक लोकसब कुमार बैसल रहै छै, लड़की सब कुमार बैसल रहै छै, मोनमे नाना तरहक बात उपजै छै आ धीरे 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 ओकरा सबके रिप्रेस करैत करैत डिप्रेशन भऽ जाइ छै, उन्माद रोग भऽ जाइ छै, एहन अपराध होइ छै। जड़िमे जा, जड़िमे। 18 साल, 19 साल, 20 साल के अपराधी सब छलैया, 22 साल, 23 साल के छलैया जे मारल गेलैया। बिल्कुल, एहिसँ हमहूँ सहमत नहि छी। आ किएक तऽ एखन जे सबसँ रिसेंटली जे भेल है ओहिमे जतेक छलथि है शायद सब 25 के आसपास, 25 के आसपास छलथि है। तब मौलिक ज्ञान के अभाव भेलै ने, नैतिक ज्ञान के अभाव भेलै ने, सामाजिक ज्ञान के अभाव भेलै ने। मतलब अहाँ पहिले एगो गुरुकुल खोलबै, 100 साल तक लोकके पढ़ेबै, तहन जा करके ये जे रेपिस्ट सबके कम करबै। है तऽ सएह ने करऽ पड़ै छै देशमे। पहिले प्रारंभिक शिक्षा के जे शुरुआते छै तही ढङ्गसँ जे मानव कल्याणके लेल, समाज कल्याणके लेल जे उचित शिक्षा हेबाक चाही, खाली A plus B whole square सिखेने लोकके संस्कार नहि भऽ जेतै। लेकिन ताबे धरि हमसब एहिना असुरक्षित रही। एखन तक की कऽ लेलहुँ हेँ? कानून बना लेलहुँ फाँसी देबाके, ताहिसँ बन्द भऽ गेल, एनकाउंटर कऽ देलियै ताहिसँ बन्द भऽ गेल। कि बेसिक अहाँ जड़ि पर ध्यान दै जेबै, कतहु जड़ि पर करै छियै सबटा फुनगीवला काज होइए। कल्पना जी, ई जे एनकाउंटर भेलैए जी, अहाँके नजरिमे केहन कदम छै? बहुत बेहतरीन कदम छै। जाबे तक एहि तरहक डर नहि देखायल जेतै ओहन असामाजिक तत्वके, ताबे तक जे किछु किछे परसेंटमे जतबे रुकतै, जतबे डर हेतै, जतऽ सैकड़ाके हिसाबसँ होइ छै ओतऽ 50% भऽ जेतै, कम भऽ कऽ 25% हेतै, किछु तऽ कम हेतै। लेकिन किछु नहि कऽ कऽ अगर अहाँ जड़िसँ खतम, अहाँके तुरन्तके तुरन्त किछु एक्शन तऽ लेबहे पड़त ने ओकरा लेल। कनि दिन पहिले एगो एम्हर मुंगेरमे एगो 12वीं क्लासके बच्चीके इएह मनसुखे काका भेजने छलथि हेँ। ओ अपना दोस्त साथे चलि गेलै, ओकरा खुलेआम बलात्कार भेलै आओर सब देखलकै पूरा। मतलब कनै छलहुँ हम एतऽ आबिकऽ, होइ छलै कि हमरो गोली दैता बन्दूक तऽ मारि दैतियै हम। एखने तू एनकाउंटर के बात उठेला है। हाँ। आइ एनकाउंटर कऽ देलकै, एकरा पर मतलब दुख दबाव भऽ रहल अछि अहाँके? एकटा न एकरा पर दबाव एलै, ओ पागल छलैया, ओ ओकर बंदूक छीन लेलकै। भऽ सकैया सत्तो है, भऽ सकैया नहि, झूठो है, हम ई लेकिन कहै छी जे ओकर इनकाउंटर भेलै ताहि लए अहाँके कोनो अफसोस अछि? है, एहि आड़मे तऽ हमरा होइए जे पुलिस सब तऽ एक से एक गलत काज करिते अछि। एहि आड़मे तो गोली चलबऽ लागत तऽ कखन ककरा मारि देत, कानूनके कतऽ हाथ पर लेनाइ भेलैए। चारू जे दिशाके सोचि कऽ प्लान बना कऽ स्कूटीके पंक्चर कऽ कऽ जबरदस्ती दारू पिया कऽ बलात्कार कऽ कऽ जरा देलकै, तक तै 4 आदमीके इनकाउंटर भेलै से ठीक नहि भेलै? तै 4 आदमीके लेल यदि सरकारी कानून न्याय व्यवस्था स्ट्रॉन्ग रहितै तऽ फास्ट ट्रैक कोर्ट बैसा कऽ 24 घंटाके अन्दरमे ओकरा फाँसी पर लटका दैतै। लेकिन पुलिसवला हाथमे बंदूक लऽ कऽ ओकरा भुनि देतै। हमरा से बंदूक छीन लेलक। आइ एहि आड़मे देखियक पुलिसवला यदि एकरा सपोर्ट करबहक तऽ तमाम पुलिसवला सब तऽ ओनाहियो साँढ़ जकाँ करिते विभिन्न तरहक अपराध। पहिल बात जे मंतू काका कहि रहल छथि ओहिसँ हम सहमत नहि छी, लेकिन ओकर दोसर एंगलसँ हम सहमत छी जे जे सम्भव नहि छै। ई की कहै छथिन कल्पना जी जे ई जे इनकाउंटर भेलै ने तकरा संवैधानिक कानूनी ढाँचा बना देल जाय, से कहि रहल छथिन। ई सम्भव छै? ई होबाक चाही, ई नहि होबाक चाही, एना होबाक चाही, ई गलत छै, ई सही छै, ई सब तऽ बहुत लम्बा रास्ता छै। आ जखन भेलैए तऽ ठीक भेलैए कि नहि? बिल्कुल सही भेलैए। हम बहुत खुश छी जे जे कदम भेलैए सही भेलैए और हमेशा इएह होबाक चाही। लेकिन हम सहमत नहि छी। यदि हेबाक रहितै, यदि करैके छलैए इएह न्यायिक व्यवस्था, तऽ एहन एहन केसके संवेदनशील मानि कऽ फास्ट ट्रैक कोर्ट हेबाक चाही। 24 घंटाके अन्दरमे ओकरा डिसीजन लऽ कऽ कानूनी तरीकासँ ओकरा फाँसी पर लटकेतै, ओ नीक रहितै। पुलिसवला एना एनकाउंटर करय, बहुत सारा उदाहरण देशमे छै जे एहि बहाने एनकाउंटरके आड़मे पुलिसवला सब कते गलत काज करैत रहलैए आ बादमे कते ब्लैकमेल करै छै लोकके। एहन तरहक संस्कृतिके छूट नहि भेटक चाही। अहाँ कहै छियै जे एहन तरहक संस्कृतिके छूट नहि भेटक चाही। हमरा हिसाबसँ हर पब्लिकके छूट भेटक चाही। जतऽ एहन विभ्रंश काज भऽ रहल छै ओतहि कोनो आदमी ओकरा मारि सकैया, खुला छूट होबाक चाही। और अराजकता पसरि जायत पूरा मतलब देश कि मे। अहाँ की कहै छी ई संस्कृति ठीक छै कि जे कठुआ में मतलब 7 साल के बच्ची के बलात्कार कऽ के मारि दै? नहि। अब है कि एतऽ 7 साल भऽ गेलै निर्भया के, सब अखन जेल मे फांसी के सजा भेल छै, जेल में छै 7 साल बाद, 2012 के घटना छै। गलत छै। एहन एहन बलात्कारी के जकरा बेल पर छूटै छै, फेर लड़की के आब जरा दै छै, तैयो शक होइया कि बलात्कारी छै कि नहि छै? हम ई नहि कहै छियै जे बलात्कारी छै कि नहि छै। एहन तरहक लेल वैधानिक दंड प्रावधान बहुत शॉर्ट टर्म के लेल हेबाक चाही आ तुरंत व्याख्या कऽ कऽ तुरंत डिसीजन दऽ कऽ तुरंत फाँसियो चढ़ा दो। ई जे लटकल तू जे अपने कहलहक ने जे एतऽसँ आब सिविल कोर्ट जेतै, तऽ बाद डिस्ट्रिक्ट कोर्ट जेतै, फेर हाई कोर्ट जेतै, सुप्रीम कोर्ट जेतै, राष्ट्रपति लग जेतै, सालो लटकल रहै छै। ई जे वैधानिक व्यवस्था अइ हमरा तऽ एहन एहन सेंसेटिव अपराधके लेल, एहन एहन भारी कुकर्मवला काज सबके लेल जे वैधानिक दंड व्यवस्था हेबाक चाही, स्पेशल कोर्ट हेबाक चाही और बहुत कम समयमे ओकर बहुत तुरंत जल्दी डिसीजन लऽ कऽ हेबाक अच्छा तऽ चाही। ठीक छै, मंतू काकाके हम सपोर्ट करै छियनि। तखन जखन ई जे भेलैए ने एखन एकदम ठीक भेलैए, आब एहि ठीकके कानूनी जमा पहिरा देल जाय, अहाँ की कहै छी? बिल्कुल बिल्कुल सहमत छी हम अहाँके गपसँ। जय हिंद मैथिली न्यूजसँ अहाँ की मैसेज देबऽ चाहबै ओहि मायके जकर बेटी पैघ भऽ रहल छै, स्कूल जा रहल छै, कॉलेज जा रहल छै, आओर आ जे भेलैए तकर पॉइंट ऑफ व्यू तऽ बतेलियै, आब नहि होय ताहि लए ओहि परिवारके लेवल पर कोन तरहके सुरक्षा होय, वातावरण बनै, अहाँ की कहऽ चाहै छियै? हम तऽ कहबै जे अपन धी बेटीके शुरुएसँ एते स्ट्रॉन्ग बनाउ जे लड़काके डर किया हेतै ओकर, बल्कि लड़किएके डर किया नहि लड़काके हेतै, ततेक स्ट्रॉन्ग भऽ कऽ रहऽ। किरण बेदी सबके आदर्श बनाबऽ आ अपना आपके शुरुएसँ एते प्रिपरेशन रह। छुई मुई हुअके जरूरत नहि छै, शक्तिके देवी दुर्गे छथिन। खाली बेटिएके किया, हाँ। जे अपराधी छै ओहो तऽ ककरो बेटा छै। हाँ। अपन बेटाके ओहन संस्कार दियौ, ओहन माहौल प्रदान करियौ, ओहन सोच ओकरामे डेवलप करियौ जे एहि तरहक कुकर्म हेबे नहि करे, किएक तऽ अपराधियो तऽ ककरो बेटा छै ने। और अंतमे एगो बात हमरा सबके और अच्छा की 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 कहै छै। संगहि हम सब जनतासँ ई करबद्ध प्रार्थना करै छियनि जे हर किओ अपन जिम्मेदारी बुझथिन, और कोनो जरूरी नहि छै ई चीज कानूने करतै, ई चीज नेते करतै, हर जनताके, आम जनताके ई कर्तव्य छै। अगर अहाँके अगल बगलमे, अहाँके सामनेमे कोनो अपराध भऽ रहल अछि तऽ इंसानियतके नाते अहाँके ई कर्तव्य बनैया जे अहाँ ओकरा रोकिए, ओकर विरोध करिए और पीड़िताके या पीड़ित आदमीके अहाँ सहायता करिए। बिल्कुल, आ से देख लियौ, यदि अहाँ एकठाम होइत देख कऽ आँखि मुनि कऽ या एना कऽ झटकि कऽ चलि जेबै जे भाय हमरा एहि लाइलक टाइममे नहि पड़ऽके अछि, तऽ काल्हि अहूँके संतान भऽ सकैए। बिल्कुल, अहूँ भऽ सकै छी, अहूँ भऽ सकै छी। जे भेलैए, जे इनकाउंटर भेलैए, से पूरा देशमे एगो एहन मैसेज गेलैए कि अपराधी सबके सजा भेटतै, तुरंत भेटतै। मनसुख काकाके कहना छनि कि ई जे इनकाउंटर भेलैए तकरा कानूनी जामा पहिरायल जाय, एहन कानून बनाय, एहन फास्ट ट्रैक बनाय जे 2 दिन 4 दिन 5 दिनमे जहन फैसला भऽ जाय ई बलात्कारी अछि तऽ ओकरा इनकाउंटर केनाइ लीगल हेबाक चाही, जाहिसँ कि एगो मैसेज जाय और आदमी एहन घृणित काज के बारे में सोचबो नहीं करे। बिल्कुल सही। तऽ आइके लेल एतबे। अहाँ दुनू गोटा अयलहुँ जय हिंद मैथिली न्यूज़ के स्टूडियो में, अहाँ सबके बहुत धन्यवाद। हमसब भेंट करैत रहब। आइके लेल एतबे, नमस्कार। नमस्कार।